प्रणाम नमस्कार, की हाल चाल छै अहाँ सबके। आब देखियौ इंडिया पाकिस्तान के मैच चलि रहल छै और एतऽ माहौल जे छै पूरा ओ my God, India Pakistan के मैच चलि रहल छै आ पूरा एतऽ माहौल एकदम सिनेमा देखै छियै। चलू एक एक कऽ के सब सब। भौजी ठीक छी? कोई इंटरेस्ट नहीं है मुझे इस मैच में, तो बस खाने आई हूँ। अरे अरे, झूठ मूठ का बोल देना है कि इंटरेस्ट है। अरे वाह, क्या तुरंत पलट गई। इंडिया जीतेगी, ऐसे ही सपोर्ट करना है इंडिया। और इंडिया के मैच में मजा आ रहा है आपको? मुझे बहुत मजा आ रहा है और क्रिकेट जब भी टाइम मिलता है शौक तो करना है बस एक का। और ये मैंने मतलब ये गेटअप का पार्ट था, आज हम शूट पे थे और डायरेक्ट यहाँ पे आए हैं। तो बाकी अभी इसके साथ साथ अभी हम लुत्फ उठा रहे हैं मैच का जो है। और इंडिया तो जीतबे करते हो तो बुझले छे। नहीं जीतेगी तो सब आगे इनको पीटिएगा। और चलू अगला मेहमान, अगला मेहमान। देखियौ जे हेतै से हेतै इंडिया, लेकिन अगर धोनी रहितै एते काल इंडिया मैच जीत गेल रहितै। ई सब तऽ अनेरो के खेला खेला नहि अबै छै एकरा तऽ। कोहली सब ठीक छै, लेकिन धोनी रहितै तऽ मैच जीत गेल रहितै एखन तक। चाहै छियै ककरो मोन जरा दिए। ताहि दुआरे जे छै ई क्लिप काटि कऽ अलग से अपलोड कयल जेतै। धोनी रहितै हारि गेल रहितै। हमारा कालू जिंदाबाद जहाँ रहै छै। देखै छियै और देखियौ जे छै सेहो बिसरि जाइ छै, इएह कहलकै कालू आपका। की हाल चाल छै? एक नंबर, बढ़िया, जबरदस्त, शानदार। इंडिया के मैच केहन लागि रहल है? बोरिंग बोरिंग मैच छै इंडिया पाकिस्तान वाला। एखन तक तऽ फील नहि आबि रहल है, कियाकि अब 150 रन बचल छै, 9टा विकेट हाथमे छै आ टोटल 151, हँ 151 रन बनेबाक छै। 9टा विकेट हाथमे छै और 30-35 रन, 30-35 ओवर एखन बचल धोनी छै। रहितै तऽ जीत गेल रहितै। अरे भाई साहब, ई से बात तऽ अहाँ सही कहि रहल छी। ई धोनी के बड़का फैन, ई धोनी के फैन वाला मोमेंट छै कि धोनी के ट्रोल कऽ रहल छी अहाँ एक तरीके से? जे बुझबाक यऽ से बुझि लियौ, लेकिन धोनी रहितै तऽ मैच जीत गेल रहितै एखन। धोनी के बड़का फैन है तऽ बैसल छै, हमरा तामसो चढ़ि जाइ छै। कोनो बात नहि छै, पूछि लियौ ओकरे तऽ धोनी रहितै तऽ आब जीत गेल रहितै। आब मौसा सबसँ बात करै छी। की मजा आबि रहल यऽ मैच देखे में? से इएह हमरो हिस्सा इएह कहि देता। मजा आबि रहल छै। भारत पाकिस्तान के मैच अछि, हाँ। मगर ओ इंटरेस्ट और रोमांच नहि छै मैच में। धक्का मुक्की because वाला। रन पाकिस्तान ओते रनो नहि बनेलकै। रन नहि छै ओतेक ज्यादा, टारगेट बहुत कम छै और इंडियन बैटिंग लाइनअप के अकॉर्डिंग अगर देखल जाय तऽ ओतेक रोमांचक मैच नहि छै, ताहि दुआरे किछु खास नहि छै। लेकिन ई छै कि मैच एखन इंडिया के पालामे छै और इंडिया डेफिनेटली मैच जीतबे करतै, तऽ बहुत बढ़िआँ लागैए। और कोनो भी हालत में पाकिस्तान के हारे के चाही और पाकिस्तान हारबे करतै। मौसा, अहाँ कहै छलियै है कि इंडिया के चांस कनि कम छै, की लागैए जीत कम जेतै? कम एहि दुआरे छै जे विकेट नहि ने गिरलै। हँ। अच्छा। विकेट गिर पड़तै तऽ सब एकदम अपना अथीमे खेलतै सम्हरि ईमानदारीसँ। हँ, तहन ईमानदारीसँ आ नहि तहन फेर किछु नहि। जीत जाय पाकिस्तान। इंडियाके हम मैच देखै छी और कोनो मैच हम देखै नहि छी। लेकिन ई जे माहौल बनल छै कि सब गोटे जे मैच देखे में लागि गेलखिन हँ, ओ केहन लागि बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। बढ़िआँ छै ने माहौल? इंडिया पाकिस्तानके मैच हमरा सबके टाइममे देखै छलियै जे अथी 100-125 मे टीवी अनै छलहुँ आ ओहिपर देखै छलहुँ। आब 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 अहाँ सबके भेंट करबै छी सबसँ पैघ मेहमानसँ। बौआ, बौआ, पूजा कऽ रहल छी इंडिया के जीत दुआरे? जीत जेतै? कहि रहल छै जीत जेतै, जीततै? अरे ई वएह बौआ छथिन जिनका रहैत वीडियो में ओहिमे सपोर्टिंग रोल में छलखिन। हाँ, अरे के लिए ई ओ बौआ छथिन जे एगो वीडियो में रहे तऽ अमित भाई जी, हाँ, चांसन बौआ, चांसन बौआ में जखन लीड कैरेक्टर छलखिन हन अपन शिवांश और सपोर्टिंग रोल में दुनू एक्टर एक्ट्रेस दुनू सपोर्टिंग रोल में। ओहिमे ओहिमे हमरा बुझाइए जे की सब प्रॉब्लम होइ गेल। मैं ऐसे बड़े आप डेब्यू कब कर रहे हैं? आप डेब्यू कब कर रहे हैं? एहन पैघ आर्टिस्ट के संगे काज करे के हमरा मौका भेटल, बहुत आह्लादित छी, सौभाग्यशाली। जे अपन डेब्यू में लीड हीरो सबके साइड करै छै, सपोर्टिंग कास्ट के जाइ छै। बताओ, अपने डेब्यू में ही बंदा आपको इंडिया पाकिस्तान मैच कऽ के देबाक हाँ छै। हाँ, चलू ठीक छै। दिया है भाई साहब, देख रहे हो? यहाँ पे एक साथ कितने लोग हैं पता है? Singer, composer, actor, director, lyricist. इंडिया की जीत है सेलिब्रेट। अरे आइडिया देख रहे हो, आइडिया देख। चलो ब्लॉग में ही मिल गया टाइटल, इंडिया की जीत को हमने ऐसे किया सेलिब्रेट। बहुत बढ़िया एकदम। लेकिन इंडिया जीत ही जाएगी अब। कुछ नहीं होना है भाई साहब, बहुत ज्यादा उलट फेर हो जाता है एकदम से। लेकिन कौन करेगा उलटफेर, अब तो कोई है ही नहीं अरे पाकिस्तान का भाई तो। रुक जाओ यार, क्या पता दो सीधा आके हार्दिक पे रुकेगा नजर। देख लो आप, यदि किसी ने हाँ हैट्रिक ले लिया, सीधा हार्दिक पांड्या पे आ जाएंगे तो। और यहाँ पे अगर सबसे ज्यादा कोई एकदम एक्साइटेड नजर आ रहा है मैच में तो अजल जी ही नजर आ रहे हैं। तो अजल जी कितने ओवर में जीत जाएगी इंडिया? कते ओवर भेलै एखन? 17। 17 ओवर में 99 ही। 150 रन और छै तऽ 25 ओवर और लगभग लागत। 25। 25 और 17 ऐड करियौ, 25 7 भऽ गेलै 32, 10 42। 42 ओवर। हाँ, 42। 42 ओवर में 45 ओवर अप्रोक्स। तक। चलू, कोहली रहि गेलै तऽ भऽ सकै छै 49 ओवर तक चलि जाए। नहि, ओहि लेल तऽ धोनी के आननाइ जरूरी हाँ छलै। धोनी रहते तखन तऽ 50वां ओवर में जीतते। कितना बढ़िया गेंद था रोहित शर्मा वाला। भाईजी धोनी रहता था 50वां ओवर में 20 रन चाहता तखन इंडिया जीतते। थ्रिलर वाले एक्साइटमेंट की कमी नहीं होने देंगे गाइस। हमरा भले मैच हारे ना हारे, एक्साइटमेंट कमी। लोग सब कमेंट करते ई केहन धोनी के फैन छै, धोनिये के ट्रोल कऽ रहल छै। लेकिन एतऽ एगो छै जे धोनी के अगेंस्ट किछो सुनि नहि सकै छै। लेकिन एतऽ सुनऽ पड़ि रहल छै कियाकि बहुत किछु कऽ नहि सकै छै। आ बौआ के मोनो खराब छै ने। हाँ मोनो खराब छै सेहो गप छै। ओ आइ बहुत एकदम एक्साइटेड छै की सब। बाकी ओ एकदम मस्ती में छै। तऽ इंडिया पाकिस्तान के मैच अहूँ सब एन्जॉय केने हैब उम्मीद करै छी। हमसब जीत एन्जॉय कऽ रहल छियै। बाकी अहाँ सबके जे छै हारि जेतै तऽ ई पार्ट कटि जेतै। हारि जेतै तऽ ई पार्टके हम काटि देबै आ जीत गेलै तऽ ठीके छै। बाकी अहाँ सब चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, हाथ जोड़ि कऽ धमकी दऽ रहल छी। Do what you love, love what you do. बाकी मैं और तू उफ उफ उफ।